नमस्कार। आउ आइ किछु गप करै छी मैथिल संस्कृति, संस्कार, एकर धराव अपन ऐतिहासिक परिप्रेक्ष्यमे मिथिलाक्षर लिपि योगदानके सन्दर्भमे। जेनाकि अपने लोकनि इहो जनैत छियै आ नीकसँ जनैत छियै जे अपना लोकनिक जे भाषा थिक मैथिली, तकर जे लिपि छै ओ ओकरा अपने सब मिथिलाक्षर लिपि कहै छियै। तिरहुता लिपिके नामसँ सेहो जानल जाइत छै। ई लिपि जे छै से पूर्णतः वैज्ञानिक लिपि थिकै आर एकरा अन्दर ई सामर्थ्य छैक जे विश्वके कोनो भी भाषा होइ, ओकर ई स्पष्ट आर अनुकूल उच्चारण कऽ सकैत अछि। एकरामे ई सामर्थ्य छै। ई लिपि कम समयमे, कम स्थानमे, कम खर्चामे बहुत नीक ढङ्गसँ लिखल जा सकैत छै। चूँकि ये पूर्णतः वैज्ञानिक छै, तऽ एकरा जे लिखबै, एकर जे आक्षरिक बनावट छै, ओहो विशेष महत्व रखैत छै। हिन्दीके लेल तऽ ई कहल जाइ छै ने जे ई अपन औधाके सेहो पूरामे मिला लै छै, लेकिन मिथिलाक्षर तऽ ओहिसँ दू कदम आर आगाँ छै। ओ तऽ आधाके लेल अपन स्थाने छोड़ि दै छै। एतेक नीक लिपि छै आर तैयो हमसभ एहि लिपिसँ एखन धरि वञ्चित छी। हँ, लाखो मैथिल आब एहि लिपिके सीख सकलाह अछि। किछु एकरा अपन दैनिक उपयोगमे, किछु कार्यालयमे, किछु गाममे, पोथीमे, एहि तरह सब तऽ उपयोग एकर शुरू भऽ गेल अछि। लेकिन एखनो करोड़ो मैथिल छी जे जिनकर रुचि तऽ अछि एहि लिपिके प्रति, स्नेह तऽ रखै छियै, लेकिन लिखबाक लेल नहि जानि कोन तरहक बाध्यता छै, कोन तरहक सोच छै। धू, रहऽ दियौ, आब की सीखब, हमर काज तऽ चलिए रहल अछि। हे यौ, एकरा सिखने की हेतै? आब सीखयके आवश्यकता नहि छै। एहि तरहक भावना सब तऽ छैहे समाजमे। लेकिन ओ जी जखन मैथिली बजै छी तऽ किएक नहि 5 या 10 मिनट रोज निकालि कऽ, दिन प्रतिदिन निकालि कऽ अपन ई स्वाभिमानी लिपिके सिखैत छी, आर जाहिसँ कि एकटा पूर्णता एतै। जेना शरीरमे आत्मा नहि, तहिना मैथिली बजै छी लेकिन अगर मिथिलाक्षर नहि लिखै छी तऽ फेर बहुत दिन तक एहि मैथिलीके अपने लोकनि जीवित नहि राखि सकब। तऽ हमर सबके ई दायित्व बनैत अछि जे हमसब एहि लिपिके सीखी आर सीख कऽ जे अपन सबके लाखो लाख पाण्डुलिपि, चाहे ओ संस्कृतिसँ जुड़ल अछि, इतिहाससँ इतिहाससँ जुड़ल अछि या जे हमर कोनो विरासत अछि, ई तऽ तखने पता चलत जखन ओकर अनुशीलन होतै। अनुशीलन हेतै कोना? तऽ जखन हमसभ एकरा सिखबै तखन ने इएह क्रम बढ़तै। आ देखियौ ने, मोदीजी सेहो ज्ञान भारतम मिशनके तरफ मतलब एकटा स्कीम एलैए, जकर उद्देश्य इएह छै जे जे पुरान धराउ छै, जे पाण्डुलिपि सब छै लाखो लाख, ओकर अनुशीलन होइ आर ताहिमे पाइ कमाइके मौका सेहो छै। इहो शुभ अवसरके हमसभ लाभ उठा सकै छी, छै ने? तऽ आउ हमसभ एहि अपन वैज्ञानिक लिपिके सीखै छी आर अपन संस्कृति, धराव, परम्परा, एकर पुनरुद्धारमे मैथिल संघ, मैथिल संघ मोहाली मिथिलाक्षर विज्ञके सङ्गे मिलि कऽ निःशुल्क प्रशिक्षणक माध्यमसँ एहि लिपिके विज्ञ बनै छी आओर अपन दैनिक उपयोगमे एकरा आनक चेष्टा करब। हमसभ तऽ एकरा दैनिक जीवनमे उतारि देने छियै। अपन जतेक हस्ताक्षर छै, चाहे ओ पैन कार्ड छै, इलेक्शनके ई कार्ड छै या फेर आधार कार्ड छै, बैंकक जतेक कागज पत्तर छै, सभ पर मिथिलाक्षरमे हस्ताक्षर करब शुरू कऽ देने छियै। तऽ आउ, कमसँ कम अपन हस्ताक्षर करब तऽ सीखू, छै ने? आ जहन सीख लेब तहन एकर की गौरव छै, एकर की स्वाभिमान छै, से आइ हम बता रहल छियै, आइ हम कहि रहल छियै। अहूँ सब लोकके, समाजके, परिवारके कहबै। तऽ बहुत बहुत शुभकामनाके सङ्ग ई पाबनि तिहारके आब मौसम आबि गेलैए, तऽ सबसँ पहिले ई शारदीय नवरात्राके शुभकामना सङ्ग हम सब गोटेके पुनः एक बेर आह्वान करै छी जे आउ आओर मिथिलाक्षर लिपिके सीखू। आओर अन्तमे वएह एकैटा आग्रह कि सब मैथिल मिथिलाक्षर सीखू, बनि सुविज्ञ निज लिपिमे लिखू, अपन भाषा अपन लिपि, अपन भाषा अपन लिपि, सब केओ बाजू, सब केओ लिखू। नमस्कार।